हेलो। हाँ ज्योति केहन छै? आइगे कहियो फोनो नहि करै छै। अच्छा हम सासुर चलि एलियै तऽ तोरा याद नहि पड़ै छौ? की ठीक रहतै? किछु नहि ठीक छै गे। देखी मेन होइ छै घरवला। हाँ आ घरेवला नीक नहि मिललै मनपसन्द तऽ की रहतै? बाक जानबे करै छै बौना बंठा मिल गेलै। गवार छी गवार। आ गवार छै गे, बोलू बोलू के लू ढंग नहि छै। आ भर दिन की करतौ? कतौ न कतौ ब्यासी में जाय ला कीर्तन में जाय ला तैयार रहतौ। अखनो सुनाइत होतौ तोरा। हाँ माइक के आवाज सुना दै छै ने, सीताराम सीताराम गाना बजै छै। हाँ गे अखनो हारमोनियम लेके ओहि ब्यासी में गेलैया भर राते आ ओतै रहतै। आ भोरबा में अतौ तऽ कहतौ हमरा चाय बना के दे, तऽ मार भात बना के दे। हमरा कहिनो नहि पसन्द छौ गे बौआ। ऐ गे ज्योति तोहर घरवाला तऽ नीक भेटतौ की? की जाने गेलियै हमरा करम में इहे बोना बथायल रहे। हमरा मन नहीं करैए तऽ रह के समझ ले गे। रोहितबा के पर धोइन होते ई बौना, रोहितबा के आ राहुलबा के की जाने गेल। जनती ने तऽ हम भाग के कौन लेने रहती शादी ओकरा से। लेकिन हमर दिमाग खटायल, कहली कि my बाबू के इज्जत चलि जेतै कऽ लेबै तऽ। लेकिन ओ छौड़ा हीरो जकाँ लगै छै ना गे। आ हाँ लेकिन हमरा याद करै छी ना खूब। या भोगिया के बौना के देखे छी तऽ हमर देह में धाय धाय बुझाइत रहैए, पुआर के आँच जकाँ लगैए। हमर my बाप कतऽ बता देलकै की जाने गेलियै। कहिनो मन नहीं लगै छौ गे। आइ गे छोरा की की कहै छौ? कह ना, हम चलि एलियै तऽ से कथी कहै छै? हमरा मन नहीं लगैए, पागल जकाँ मन करैए। की कहियो गे, केना हमसब नेमो फाड़ फाड़ खाइ छलियै। आ वएह सब याद हमरो अबैए। ये कहाँ गेलू ये? ये कतऽ गेलू? सुनै नहि छियै यार। ये ओतबे नहि गे, कतौ घुमाबै फिराबै नहि। ककरा से गप कर रहल है? हम सोचै छलियै कि कि नीक हमर हीरो बाबू घर वाला भेटत, राहुल बा जकाँ, रोहित बा जकाँ, आ उ छौड़ा जे छै कथी नाम छै मनोज, तकरा जकाँ हीरो बाबू लगै छै उ सब। आ ई सुआ ओकरा से बियाह होइती तऽ हमरा तऽ कतौ तऽ से हम कतौ। एकरा मोबाइल छोड़ि के बेकारे चलि जाइ छी एकरा नाम। ई तऽ जखन तखन ककरा ने ककरा धुन से गप करैत रहैया। ये ओकरा सबसे बियाह होइतियै तऽ बाप रे बाप कतऽ से कतऽ हमरा सुनै दे। हनीमून हनीमून पर हमरा लऽ जाइत। आइ ई बौना की कहियो भऽ ढाकी खतौ, आ इएह सब करैत रहतौ। कीर्तन है तऽ आइ नवाह है तऽ फल्लाँ चिल्लाँ सत्यनारायण भगवान के पूजा। हाँ अरे बा मन अजीब मन नहीं लगै छौ कहिनो गे, बड़ी याद अबैया तोहर सबके। तऽ हमरा हमरा तऽ उल्लू पेचू बनेने रहैया ई मौगी। तऽ देखहक हम कतौ जाइ छी तऽ अपना भला के लिए जाइ छी, भगवान के नाम लै छी तऽ अपना भला के लिए। एहि मौगी तऽ कहै जखन तखन सत्यनारायण भगवान के पूजा में तऽ कीर्तन में जायब नहि तऽ की? आँय हेतै की? बाप रात में रे। सुतल रहै छी, देह में हम सटा दै छी टांग आ टांग अनरेटी धऽ के रुक पैर देखै दे पहिले। सुता दै छी। अये टांग कहाँ गेलू ये? सुता दै छी। हाँ ठीक अहाँ छै, ककरा से राखै फोन छी। पर लागल रहै छी बेर बेर? आँय ककरा से बेर बेर लागल रहै छियै? जखन तखन देखै छी तऽ गप्पे में लागल रहै छी, फोने में बिजी रहै छी। अहाँ चलि जाइ आँय? छी कीर्तन में आ हम की यहाँ झाल बजाब? तऽ हम तऽ अपना भलाई के लिए ने कीर्तन में जाइ छी। आँय अखन ते हम दोसर गोरा के हारमोनियम धरा के एलियै से ताले तू बौआ बजा, हम आबै छौ कनि घर पर। किया चलि एलियै? जाउ ने ओतै टीटी पोपो करब। भगवान के नाम लेला से अथी होय, पुण्य होय। भगवान के हाँ। कहै छथिन कि हमर नामे लैत रह आ करम नहि कर। करम कथी? हम तो भोरे नहा के गेल छलू। अहाँ किया मोबाइल पर ककरा से गप करे छलू? सखी से लहर से बतियाई छी, ककरा से बतिया? मन नहीं लगैया घर में बैसल बैसल। कथी ने मन लागे है? हां मर्दबा तो तो चल जाई छै कीर्तन में। हां तो हम जब ने कीर्तन में जाओ, हम कत जाओ? घर में रहै के तोरा घर में। हां एना नहीं बाज लगे छै जेना कि हमर मां बाप तोरा तोरा जंगल झाड़ एते लागल है, एक मोट जंगल झाड़ लागल है, कना घर दुआर छोड़ के आई जखन तखन फान में लागल है। एहने घर दुआर कथी? एहन हमर बाबू बने नहीं ना एगो चौकी ना एगो पलंग। आई बोरा के देने है तोहर बाप की। कह दै छी बाप पर नहीं जाओ न तो हमरा से बुरा किछ नहीं हैत। कथी हमरा से बुरा? कथी के बाप पर जा तो हमरा से बुरा किछ नहीं है। तू मोबाइल ला, मोबाइल हम नहीं देवा वाला छी। मोबाइल ला, जब तक तोरा पास मोबाइल रहतो तब तक तू नहीं जा रहा बिगड़ल। मोबाइल तो हम हरगिज नहीं दे सकै छी। किस की बुझै किया नहीं देबही? मर्दावा के कमायल छौ मोबाइल, तू कमेने छी गे कि तोहर बाप देने हो? फेर कहै छी ना बाप के नाम नहीं लिउ न त बेल जका पटक दे। कथी गे तू मर्दावा के पटकबी? और अपना तू अपना से के हैं से माथ पर चढ़ के मुतै? हां तोरा माथ पर चढ़ लियो, देख लियो हमरा से ना अनमाना नहीं खोजू। कथी न खोजिए हैं? हां तोरा एक रति अथी माया देले घर से घर वाला कत्ता गेल नहीं गेल, खाना पीना दिए नहीं तो घर में से जाइ छी किछो छौ किछो छौ देखता किछो छौ घर में रे। कथी न है गई? हां तोरा हम देने चलियो कि नहीं? सब्जी आइने देने चलियो, तेल आइने देने चलियो। के भैया कथी ला कोन छ बाबा? भैया की भेलौ? कथी ला पगली तू कोन छ? कथी ला कोन छ? ई मर्दबा बर्दाश्त करै छै हमरा। नमहर में बात कर कहू। हां खाय ला नहीं पचा दैया ई बड। नमहर भैया सुन रहली हां। हां गोर लगै छी भैया। खुश रहू। की भेल? ई हम की सुनै छी? ई एकाएक केना चलि एलियै अहाँ? एकाएक गेल छलियै खाद लियै ला, बुझलियै? ओ गोला पर से? हाँ हाँ चाहलियै लाली से भेंट कऽ लै छियै, लेकिन हमर बहिन एतऽ किया कोने खीजै है? भैया चलो हम घर जाएब, ओमे तनी रहबो। सुनू ना बाबू के आँख में टप्पर बनायल रही, बौना से बियाह करा देला। आज तक ले 2 रुपया के चला चली गेल। हाँ भैया ये सब बात भेल रहा जे हमरा बहिन के दुख दै छी अहाँ। नहीं भैया हम कुछो नहीं काले कुछो नहीं का बता दे न जानवा, भर दिन कीर्तन में रहतो, अखनो कीर्तन में चले। ई सब बात नहीं कहल जाय भैया। बाजा दे हमरा अखनो कीर्तन में से अलैया, भर दिन कीर्तन में कतौ न कतौ रहतो। आई त गांवे में छी। तकरा बाद रात में देर से आतो, भर तरी खा लेतो आ सुततो त बिछौने पर मुत्तो उठतो नहीं कुबेरी। बुझिए त देखा सुनी से न जे यहाँ से हम बात केली त यहाँ कहलियै जे अहाँ के बहिन के तरहथी पर रखबै। ए एते खुशी में राखै छियै जखन तखन कहै छै फ्री फंड में रहै। कहाँ सुखी में है? खिलाफ करै है कि नहीं? खुशी ना करू ने महान। ई अपना दुनू गोरा प्राणी के कन आपसी मामला रहै न कखनो कखनो तो ओनाहिते काने लगे है। आ ना हम घर जब आपसी मामला उ त प्यार मोहब्बत चलत रहे त इहो काने लगे है, हमरो काना जात रहे। की प्यार मोहब्बत रे? हां की प्यार मोहब्बत? अखर से जे अपना बहिन के देख रेख करै छी, बुझलियै कि नहीं? आ यहाँ हमरा बहिन के उलू धुतू करै छी अहाँ। नहीं भैया ई काम धंधा कहै छै ने कर ले त टिपना पर लोर झाड़े लगे त हम की करी एकरा? एकटा जे मर्दाबा के खेसारी खेत में चल गेलै, साग कनी तोड़ देलकै जे हमरा बहिन के एक थापल मारलकै। तकरा त हम जे है ओध बाद कह देलियै करची के डंडा से। हम भैया न भैया हमरा बुते कोनो गलती नहीं। बतो जका दौरा दौरा मारलौ ने मर्दाबा के। हां हां भागते भागलै आरी पर माहे। आ भैया एले चाय ताय के व्यवस्था करू ना। सर के बहिन के यहाँ जे है ओला पर्दा लेने छी, ई कुजे मन से बात कह दै छी। दाइ कत्ता मारलक हन? मारलक कनी मारे के पोजीशन में चला। ओ धोखा से अगर हाथ चला देतियै त जय हाथ से जे यहाँ अपना हमरा बहिन के मारने छलियै नहीं, ई उखाड़ देब हाथ हम। जेना सनी देवल गदर फिल्म में कल उखाड़ देने रहे तो भैया उखाड़ देब हम। भैया तो हम हारमोनियम केना बजेबै जय सियाराम में? हैं हारमोनियम बजबै छियै, ढाई बजबै छियै। तऽ हारमोनियम बजेला से कथी मिलै छौ? हां देखियो भैया देखियो, भगवानो के नाम ले छियै तो 11 गो रुपैया एक गिलास प्रसादी। भगवान के नाम लेबै तऽ परिवारो के ना देखबै, साथ साथ ओकरो नाम लियौ, भगवानो के देवी करिए भैया। की करिए हम? आय हमरा जे चीज में मन लग जाए वह चीज करे लगै छै। मन लगबे के बात नहीं, ई नै कहै छी कि पूजा पाठ में नहीं रहू, रहू परिवार है, दूगो पाई नहीं कमेबै त कतऽ से पैतपाल होतै? हां सुधरब कि हम चलि जाउ नैरा? वएह ना भात को दै छलियै। हां सुधरब कि हम नैरा चलि जाउ? नहीं नहीं आब हम नहीं कुछ करब, अहाँ के कुछ नहीं करब। ठीक छै भैया चल ना, चूड़ा भूज दै छियौ खा के जइया। कान पकड़ू, कान पकड़ू। नहीं भैया आब हम नहीं कुछ करबै। हैं देखियो अहाँ के सामने मामा कान पकड़ाबै। बाबू क्रिया भैया हो हमरा लाज होइया केना त हमर स्याह छी ना। से त बात है बहिन, लेकिन की करियो मजबूरी भ के बजे पड़ै है। अहिना डर दवार नहीं करबै त फिर केना एतौ रास्ता पर? इहो बात छी। चल ना। हां चल नीक जकाँ ना बहिन के देखभाल करियो। की चौक पर से 4 गो सिंघारा आनि दियो भैया के नाश्ता करा दै छी। चल सिंघारा नहीं बसिया ओइमे फूट दे रहे आलू के। की खाबा? नहीं नहीं भैया हमरा ओठन का सिंघारा एकदम ताजा रहे, ताजा। हां त जइयो ना लके आबू ना, खेबै त कहबै गदगद भ गेल मन। ठीक छै जाउ ना। नहीं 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 भैया आ रुकू ना भैया, कनि चाय बनाओ ताले, हम आबै छी तुरंत। हम बाहर बैसाबै छी, चल ना भैया बैसा ना बाहर। नहीं पेट फूल जाय है। नहीं फूल तो चल ना। जखने कोनो लिट्टी समोसा खाइ छी भट भट हवा छूटै है, एहि दुआरे हम नहीं खाइ छी डर से। आबा चल चल। हायो जाय कत छी आ उहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमार नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झट से जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।